आइए आब अहाँके पास हमरा लागी कनिको टाइम नहि रहैया। टाइम कैला नहि रहतै? अहाँ जखनी बोलबै छी तखन तऽ तुरंत पहुँचै छी कि नहि पहुँचै छी? तुरंत केना पहुँचै छियै? 50 बेर फोन करै छी तऽ अहाँ एक बेर उठबै छियै। अहाँ तऽ जनबे करै छियै कि बिजनेस व्यापार कते फैल गेलै, तऽ बिजनेसोमे टाइम दिअ पड़ै है। आ रहि गेलै अहाँके बात, तऽ अहाँके साथ जे समय हम बितौने छियै ओ बहुत याद अबैत रहैए। हर पल हमरा उएह बात याद अबैत रहैए, लेकिन छी तऽ मजबूर, किछु कामो धन्धा अपन देखऽ पड़तै ने। आइए अहाँ एगो बात जनै छियै? अहाँके चलते तऽ हम पूरा गाँवमे बदनाम भऽ गेल छी, लेकिन हमरा ओहिसँ फरक नहि पड़ै, कैला तऽ अहाँ हमरा साथ दै छियै। आ ए रहि गेलै बात एगो से, अहाँ एगो रति हमरा खातिर बिजनेसके पाछाँ नहि करऽ सकैत रहै छियै। अहाँ लेल जे है से हमर तऽ जान हाजिर छै, लेकिन छोड़ू गप, अहाँ एते जल्दीमे हमरा बजौली के से चीज कहू हमरा। यै, हमरा तऽ बहुत जरूरी काम छलै, कनि पैसा अहाँ दीती। पैसा? बोलू ने, कतेक काम है? बेसीके काम नहि छलियै, 85,000 के जरूरी है। एना सुनू, 50,000 के काम है? हाँ। तऽ कजरोटा है घरमे? कजरौटा? हाँ। ओहि लऽ कऽ की करबै? अहाँ लऽ कऽ आउ ने कजरोटा, तब ने कहब। ठीके छै। या ले लिए कजरौटा। लऽ लिए? हाँ। औंठामे लगाउ। एहि के औंठामे लगा कऽ कथी करबै? अरे वाह, तऽ औंठा छाप नहि देबै? औंठा छाप कैला लगेबै? हमरो से औंठा छाप अहाँ लगेबै? देखियौ, अंगूठा छाप लगेबै तब ने एकरा हम बैंकमे पेश करबै। पैसा तऽ बैंकमे राखल है, तऽ ई पेश करबै तब ने बैंक से पैसा निकलतै। ए धत तेरी का, हमहूँ कते मूर्ख चपाट आदमी छी। ला लाउ, कतऽ लगबऽ के है? रुकू ने, ऊ औंठा लगाउ। अहू औंठा के? हाँ, दुनू औंठा दिअ लिअ ने पड़तै। जल्दी जल्दी बोरू ने। भऽ गेलै। भऽ गेलै? हाँ, अखनी हम जाइ छी आ काल्हि पैसा लेनही हम आयब। ठीके है, तऽ अखनी अहाँ जाउ आ काल्हि खना सवेरे पैसा लेने आयब। आ कथी कही है, हम मांसो बनेने रहब आ बियरो मंगा दे दूटा। सुन ने, मांस बना तऽ खसी के। हाँ, तऽ खसी के नहि तऽ कथी के? हम मुर्गा नहीं खाइ छी। नहि, मुर्गा हम नहीं खाइ छी। तऽ लिअ, हेतै तऽ जाउ। जाइ छी की? हाँ। जाइ छी। जाउ, बाय बाय। Bye bye. सार जन सबके जेना भाव बढ़ि गेल है। कहते कथी? हाँ, आबै छी, चलू ने, पुगि जायब टाइम पर की। आ भागि गेल कहाँ ने कहाँ, जेना हम ढौए नहि दै छियै, खपटा दै छियै एकरा सबके। एते ईंटा छलै, सब लोक सब चोरा के लऽ गेल। कनि धऽ देतै एकरा सबके, बुझाइ छै जेनाकि कि फल्ला मालिक ढौए नहि दैये। हमर बौआ रे, रे हमर बौआ। हाँ गे काकी, गे बुढ़िया, एम्हर छी, एम्हर आ ने, कतऽ अंगना में घुसल जाइ छै? एन्नी छै। कथी कहै छै बुढ़िया? तोरे ला हम एलियौ रे बौआ, तोरे ला एलियौ। कह ने काकी, कोनो काम उम हौ? रे बौआ, हमरा बेटा के नहीं समझाबै छी। जा, कथी भेलै असगरुआ भैया के से? दिन राति ओहि शिवा के पीछा लागल रहै छै। आ ओ शिवा केहन है? खराब, चोर चंडाल सब है। तू कहता, ओकरा जोरे बिगड़तै कि सम्हरतै? घर तऽ हमर बर्बाद कऽ देलक। गई काकी, गांव के सब आदमी जाने है कि शिवा खराब आदमी है, आ तोहर बेटा नहीं बुझी कि शिवा खराब है से हैं? आ तो तोहर बेटा रहे छौ, ओकर पाछा पाछा घूमित रहे छौ, तऽ हमरा कथी कहै छौ? अपने बुझे समझे वाला है ना। कनिका समझबी ने से अपन घर दुआर में काम काज करतै। देखी, अबैत रहे तऽ 50,000 रुपया लुटबा लेलकै। के लूटि लेलकै? जे हम ओकरा कथी समझाबै कहता? ओ हमरे रहै छै, लोलिया दैत रहै छै, ए आइ जनम ले, बेसी बुद्धि भऽ गेलौ तोरा, से सब रहैए हमरा कहैत। रे बौआ, कतऽ कतऽ से हमर पुतहु ढौआ उपाय केलकै, तब हमरा पोताके स्टील लगबलकै, कते दबाइ करबलकै। आ उ अबै छै घरमे पी पाके अबै छै, 24 घंटा रहै छै ओहिनाइते तबादेमे। आ ओहि कनियाके हमरा मारै हब, पुतोहके हमरा हमरा बात कहै हब, एकटा बात नहि समझै छै घरके। गे काकी, तू जे कहै छै ने तऽ ठीक है, हम समझबै, लेकिन ओ एहन संघते पकड़ि लेने हौ ने कि ओकरा आगूमे जाइत हमरा डर लगैत रहैए, बुझलही कि नहि? तोरा सुन के देखै छौ काम धंधा करे तऽ हमरा बड्ड खुशी लगे। ओकरो कनिका समझाबो। अरे बौआ, देखी, तते हमर घर कने हब ओकरा देख के से तू बाते छोड़ि दही। उहे बात कहऽ आयल छलियो। अच्छा ठीक है काकी, जो अखन तो हमरा जे भेटतै ने असगरवा भैया, तऽ हम ओकरा समझाबी, कहबै। आब हम अपना जान के जे होतै से हम कहबे करबो। आब समझती न समझती उ जानो। नहि, तैयो समझैया। अच्छा होतै, ले ले जो। ले, हमरा हम ईंटा जाइ धरे छी। के हाँ, हबे। जाओ। कते रौदा उगि गेलै से नहि जानि। बकरी सब होती भेमियाइत घरे हाल हाल के काटि लै छियै चलिए। अरे वाह सराय वाली भौजी कथी करै छियै? हाँ बुआ घास कटै छियै। घास कटै छियै? आ अहाँके बारेमे तऽ केना दुन सुनै छी। सरधुआ कथी केना दुन सुनै छियै कहू तऽ, ये बैस के कहू तऽ। ये बैस के कथी कहू, ये पूरा कहानी जानै छी। अहाँ डूब डूब के जे पानी पी रहल छी से कोनो हमरा नहीं था है। ये हमर बौआ अते घुमा फिरा के हमरा बात नहीं कहू आ कथी हमरा दिया सुन लिया से खोल के कहू तऽ अहाँ। ए भौजी मौका में चौका अहूँ मारे छी। ये सुन लिया शिवा जोरे अहूँ के साठ घाट हवे। ये कौन धोछिया ही अहाँ के एहन बात कहलक आ कान भरि देने? कौन धोछिया ही के हित महीन नहीं है? हम कहाँ जाइ छी जरा ये हमरा शिवा हेल्प कऽ देलकै तऽ हमरा हमर टांग गड़ि गेलै धोछिया ही सबके। अरे भौजी तो हित बन भ के अहाँ से कागज बनवा के पैसा देलक है? अहाँ एहने बात बाजै छी? शिवा ओहन आदमी ना है, वो औंठा छाप लेने है से बैंक ने से ढौआ निकालला, बुझलिए कि ने? हाँ भौजी तो संभाल के चलू नहीं तो एक दिन देखब चारू नाल चित क देत। है अहाँ एहन बात कैला बाजै छियै? शिवा सन ईमानदार आदमी अपना गांव में नहीं है कोई आ तब धोछियाई से एगो में दूगो दूगो में चार गो लगा के शिवा के बदनाम कइने भरि गाम। हम लोग के बात नहीं विश्वास करऽ वाली छियै, शिवा बड़ नीक आदमी से बात कह दै छी। ये भौजी गाँव में एहने चर्चा पर चर्चा चलै छै ने ताहि दुआरे हम सोचली जाइ छी भौजी के कहि देबै। अब अहाँके नीक लगैए तऽ ठीके है नहि कोनो बात, एहि लागी केला अहाँ ओते व्याकुल भेल छी? हाँ जाउ घास काटू हम जाइ केला छी। व्याकुल होए घास नहीं काटब तऽ धोछिया ई सब बदर खसुआ सब कहीं के शिवा के ओते नीक आदमी ना केना बदनाम करी देखी तऽ अइ धोछिया जगह कोनो काम नहीं रही भरि दिना तऽ इहे करऽ पड़ै एन्नी के फदका ओन्नी ओन्नी के फदका ओन्नी बदर खसुआ सब कहीं के नहीं। तऽ एहन जे बात सब बजी है एक बेर हम शिवा के सुखा दिए तऽ भरि गाम ने मारि भऽ जेतै, घिरनी जकाँ नचा देती। एना कैला मुँह लटकैने छै जो ना शिवा के हौ पच्छा पच्छा घूमैत रहै छै सब चीज तऽ तू करम कऽ ले। फेनु तो माय हमरा टेंशन दै छै, तोरा सबके टेंशन पर टेंशन देबे में नीमन लगै छौ। शिवा के नाम से तोरा सबके कथी हो चुके? कते नीमन आदमी से जनै छी, हमर दोस्त है जिगरी है, राति दिन हम ओकरा जोड़े रहै छी, कते हमरा हेल्प करै छै जनै छी तू, बड़ सहयोग करै है। तब शिवा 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 करैत रहै छै, कथी के खराबी हो गे कह तऽ तू किनका? ई रे रे गिद्ध है से 80 जोजन सूझै छै, गिद्ध गाय तक के फन्ना नहीं सूझै छै। 50,000 रुपया लुटवा ले तोरा तऽ हम छोड़ि देलियौ, खाउ खींच लेतियौ। 50,000 रुपया कर्जा लै ले आ सेहो लुटवा ले ले, कहीं ना शिवा के से सधा देतौ। हम नहीं जाने छु से कपूत हमरा कोख में जन्म लेने न तऽ ताही दिन छठियारे रात में नून चटा के मारि देती। मारि देना अभी तऽ छठियार रात में के लाफिया मार देना। जब भी अब घर में तभी कोनो न कोनो चीज लागे तू हमरा जोरे टेंशन कर दे छे। ले रह घर में तू ही बर्बाद अथी करे छी ना हम त ले रह तू ही सब घर में। जब कोनो बात कहै छियै तऽ पिनाइ के उठै छै। इहे एकटा मर्दाबा है, बहू के बेटा के कुछ नहीं देखै, कर तू सब के करबे से। खाए के टाइम पर 10 बजे खाए के तो 12 बजे कहियो 1 बजे कतऽ गेलियै? खाना लऽ कऽ जल्दी आउ। समय पर खाना खाय ला चल आयब तऽ नहि होयत, एते कहूँ काम के प्रेशर लेल की यऽ? हमरा खाही पर ध्यान नहीं रहे, काम के समय में खेनाइ पिनाइ हम नहीं देखै छियै। सुनू ने एगो बात कहै छी अहाँके। बाजू ने की कहै छियै? ओ गाम वाली काकी नहीं है, ओकरा बड्ड मजबूरी भऽ गेल यऽ तऽ ओ आके अपना अङ्गनामे बैठ गेलै आ जबरदस्ती कहै छै, बोलू कनिया बोलू हमरा बड्ड मजबूरी है, बोलू हमरा पैसा चला दा। तऽ अहाँके कुर्ता नहि धयल छलियै घरमे तऽ ओहिमे 10,000 रुपैआ छलै, ओ हम दऽ देलियै। गे हमरा से बिना बुझले तू रुपया दऽ देलही। हमरा जेबी में रुपया केला राखल छै पता हो? उ दोसर काम के लिए रखने छलियै। घर में तू दूध चलबै छै आ बिना कागज पत्र बनल रुपया देलियै। जूत चलबै छै? बड्ड खेकने लगलियै काकी, कहै छलियै हम 10 दिन में दऽ देबो, ओहि लागी दऽ देलियै। 10 दिन, 10 दिन तक कम बुझा। 10 दिन में जैसे हम 500 रुपया कमेने रहियै ओहिसे, आ तू बिना बुझले रहते दऽ देलियै। कनी बात सुनो ना। कथी सुनू? अहाँके 10,000 रुपया से थोड़े कतौ बिगड़त, दऽ देतै। 10,000 से नहीं बिगड़ते, जान छी कमीशन वाला रुपया से लिया, आ तू 10,000 ओकरा दऽ देलियै हैं। तोरा घर साफ नहीं है, साफ नहीं जागलो है। कब तक पकड़ रख दी छो ए घर में? तू अपन जुइत नहीं चलाबी। ये एहिमे जुइत चलाबैके कोन बात है? आइ अहाँ बिसरि गेलियै, ओकरे बेटा ओते जार रहे, अहाँ एके बाजी कहलियै तऽ चलि गेलै, एको बाजी नकारलक नहि नकारलक। आ अहाँ कहू तऽ गाँव समाजमे रहै छी तऽ हमरा उ न मदद करतै, ओकरा हम नहि करबै तऽ केना चलतै आदमीके दिन दुनिया? तू हमरा ज्ञान दै छै? ज्ञान बजै छै तू हमरा हैं? उ हमरा मदद केने, तू हम ओकरा दै छियै, तू देनहार के तू कह दै छी।